नागलोई और किरारी में भरि कऽ मैथिल छै। आउ हम अहाँके आइ जन्माष्टमी के शुभ अवसर पर देखाबै छी जे दिल्ली में केहन मिथिला देखे के भेटत। बहुत सारा चीज आइ अहाँके देखे के भेटत। आहो छियै बिहार से? कतऽ से यौ? सहरसा से। सहरसा से। देखियौ मिथिला से छथि यौ। और कहबे केलहुँ अहाँके जे नागलोई जे छै से मैथिल के एकटा बहुत बड़का छै। कमैनी बढ़िया यौ? एकदम जादा छै, बिल्कुल गुड्डी उड़ल छै। मुरैठा बनने छथिन। गाम कतऽ भऽ गेल? दरभंगा। अच्छा, अहाँ कतऽ से छियै? बिहार से छी। बिहार से? बिहार मिथिला कि कतऽ कतऽ? मधुबनी जिला के। मधुबनी के छथिन। आ बुझै छै अपन मिथिला वाला कचरी खुआबै छियै ने सबके, स्वाद ओहने रहै छै ने? बिल्कुल। जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ सब गोटे के बहुत बहुत स्वागत अछि स्टैंड विथ मिथिला पर। एखन हम उपस्थित छी दिल्ली में और दिल्ली के मिथिला के क्षेत्र में, जी हाँ, नागलोई में छी। और अहाँ सबके जेनाकि बुझल हैत नागलोई और किरारी में भरि कऽ मैथिल छै। आउ हम अहाँके आइ जन्माष्टमी के शुभ अवसर पर देखाबै छी जे दिल्ली में केहन मिथिला देखे के भेटत। बहुत सारा चीज आइ अहाँके देखे के भेटत। मेला एतऽ से लागल शुरू भेल छै और केहन मेला छै ओ सबटा चीज अहाँके हम देखेबाक प्रयास करब। आउ अब हम देखाबै छी। सामने में अहाँ देख रहल छियै झूला छै और ई झूला पर नाव वाला झूला जकरा गाँव में जे छै से बड़ी प्यार से बच्चा सब जे छै से झूलै छै, ओ झूला के अहाँ देख रहल छी। एतऽ देख रहल छियै चाउमीन बेच रहल छथिन जी। ए देख सकै छियै भाई साहब बड़ा मुस्कुरा रहल छथिन। हिनका से हम जरूर जानऽ चाहबनि, अपने के नाम की भऽ गेल? क्या नाम? चाउमीन, चाउमीन, चाउमीन पकड़ने वाला छै। हिनकर नाम चाउमीन, काज चाउमीन, सबटा चाउमीन। खैर ई मिथिला के नहि छथि। अहाँ मिथिला के छी? कतऽ के छियै अहाँ? अच्छा अच्छा अच्छा, मिथिले के छथि ने? अच्छा, अहाँके नाम? उपेंद्र शर्मा। उपेंद्र शर्मा इहो छथि मिथिले के, आलू प्याज बेचै छथि छै ने? गाम कतऽ? गाम बिहार। बिहार में कतऽ? दरभंगा जिला। दरभंगा जिला के। अहाँ देख सकै छियै तमाम सारा लोक अहाँके भेट जेता, ई आलू प्याज बेचै छथि और बहुत सारा मैथिल अहाँके एतऽ देखे के भेट जेता। और मैथिल के तऽ ई हब्बे छै। तमाम सारा लोक जे दऽ कऽ भोर से सूर्यास्त आ कहै छै ने नेपाल मे, तहिना एतौ छै व्यवस्था। आलू प्याज बेचत या चाउमीन बेचत, भोर से लऽ कऽ साँझ तक बहुत बढ़िया काज करै छै, तऽ राति मे आबि कऽ फिट भऽ जाइ छै। आउ देखाबै छी। अहाँ देख सकै छियै सामने मे जेना गाँव में अहाँके मेला देखे के भेटैया तहिना अहाँके एतऽ मेला देखे के भेटत। और जन्माष्टमी के शुभ अवसर पर जे छै से देख रहल छी। आंटी, कैसा है इस बार का मेला? अच्छा लग रहा है। अच्छा लग रहा है। आप भी बिहार से हो? कतऽ से छियै? गाम गाम कतऽ भऽ गेल? दरभंगा। मिथिला में दरभंगा मधुबनी के लोग अहाँके बहुत सारा भेट जेता। तहिना एतऽ से लऽ कऽ ई सब जे छै से सब मिथिले के ज्यादातर भेटता। हालांकि आब हम कोशिश करब जे छै से मैथिलीए में बात करे के। देख रहल छियै बच्चा सबके उल्लास, काफी सारा बच्चा जे छै से अहाँके झूला झूले के लेल एकदम से जे छै से लाइन में लागल छै, तऽ काफी सारा लोग जे छै से झूलि रहल छथि। आउ आब हम आगाँ आबै छी और अंदर में देखाबै छी। देख रहल छियै तमाम सारा खिलौना जे बचपन में अहाँके जे एक एकटा बच्चा के रहै छै। देखियौ ई छोट बच्चा के और जे छै से ई बच्चा ओ खिलौना पसंद कर रहल छै जे हमसब हमहूँ सब कहियो हमरो सबके बचपन देखय मे एलै, वएह चीज अहाँ एतऽ देख रहल छियै। और खास कऽ के मेला जे होइ छै ओ बच्चे के होइ छै। और हमर कोशिश है जे अहाँ सबके स्टैंड विथ मिथिला के माध्यम से देखाबी। और की हाल चाल छै भाई? बढ़िया छियै? कतऽ घर भऽ गेल? लिअ ई पकड़ू ने, ई पकड़ियौ ने। अरे लजाइ किया छी महाराज, पकड़ू ने, लिअ ने। ओ ओ ओ शर्मा रहल छथिन और हुनका लाज लागि रहल छनि, कहै छथिन कोनो बात नहि। आउ अब हम आगाँ चलै छी और अहाँके तमाम सारा चीज हम देखाबै छी। और अहाँ देख रहल छियै जतेक छै से सब खिलौना छै और ई सब सब बेच रहल छथिन, महिला के श्रृंगार के सामान। चूँकि मेला तऽ मेले होइ छै और तमाम सारा लोक एतऽ आबि कऽ जे छै से मेला देखै छथि। हालांकि भीड़ हमरा ओहन कोनो नहि लागि रहल है, लेकिन अपितु भीड़ तऽ छै। गाँव के मेला और एतुका मेला डिफरेंट लागि रहल है। हालांकि हमरा गाँव में और एतऽ में कोनो खास अंतर नहीं लागि रहल है। ये कतऽ गाम भऽ गेल? गाम कतऽ भेल? मैथिल सब दिन तेहने के तेहने रहत। आब हम की कहू अहाँके, अहाँ देख सकै छियै बैलून बिका रहल छै। और आब हम मंदिर जा रहल छी। नागलोई में जे अहाँके किरारी छै, से किरारी में आबै छै अहाँके इधर और ई सब छै तमाम सारा लोग जे एतऽ सर्विस दऽ रहल छथिन। अहाँ देख रहल छियै कीर्तन भऽ रहल छै और तमाम सारा लोग कीर्तन कऽ रहल छै। और आइ जन्माष्टमी के शुभ अवसर पर अहाँके ई दृश्य हम देखा रहल छी। देख सकै छी। गाम कतऽ भऽ गेल? गाँव अहाँके गाँव कतऽ भऽ गेल? कहाँ से हैं आप? आवाज एतेक ज्यादा छै जे पूजा में नहि आबि रहल छै। अहाँ देख रहल छियै सामने में साक्षात कृष्ण के सब झूला झूला रहल छथिन। और जे अहाँ देख रहल छियै ई अद्भुत दृश्य अहाँके देखबा मे आबि रहल अछि। ई दृश्य अहाँके देखबै, अहाँ अंदाजा लगबियौ जे कतेक स्नेह और प्रेम सँ हमर कोशिश है जे अहाँके दिल्ली में जे खास कऽ कऽ देख सकै छियै छोट बच्चा राधा बोलै छै। और ई बच्चा के देख, की नाम है बाबू अहाँके? की नाम है? मैथिली नहि बाजै छै? और मैथिली भाषा के अहाँके बता दी जे बहुत सारा लोग आब मैथिली भाषा सँ विमुख भऽ चुकल छथि, तऽ हुनका वापस आननाइ कनिक मुश्किल तऽ जरूर छै, लेकिन जे छै से नामुमकिन नहि छै। और ई पूरा भीड़ जे छै अगर हम अहाँके देखा दी तऽ ओहो साइड में किछु लोग छै और किछु गोटे ओतऽ जे छै से अहाँके मेला देख रहल छथि, आयल छथि। और बहुत सारा मैथिल जे अपन मिथिला के रहनिहार छथि ओ एहि क्षेत्र में रहै छथिन। तऽ मिथिला के तमाम सारा लोग जे इंडर इन्क्लेव में रहै छथि, जे खास कऽ कऽ किरारी नागलोई के क्षेत्र में रहै छथि, ओ अहाँके एहिठाम जे छै से कृष्णाष्टमी मनाबै छथि। और कृष्णाष्टमी मनाबै के साथ साथ एतऽ मैथिल एकजुटता रहै छै, तऽ तमाम सारा लोग एतऽ रहै छथि। भाई अहाँ मिथिला से छी? कहाँ गाम भऽ गेल अहाँके? गाँव कहाँ भऽ गेल? गाँव मेरा बिहार का, बिहार का हूँ। बिहार का है? बिहार में कहाँ से है? आरा जिला। आरा जिला। मतलब ये नहीं कह सकै छी केवल और केवल मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर, मुजफ्फरपुर के बहुत सारा लोग बिहार के तमाम हिस्सा एवं यूपी, उत्तर प्रदेश और तमाम सारा स्टेट के रहनिहार एतऽ रहै छथि, लेकिन मैथिल के एतऽ एकजुट मानल जाइ छै, एकटा संख्या मानल जाइ छै जे एतऽ रहै छै। रोड एतऽ बहुत अहाँके गड़बड़ भेटत, ओ बात हम अहाँके पहिने बता दी। और बहुत ज्यादा दूर तक तऽ नहि, लेकिन यह मेला के सीन छै। और ई अहिना जे छै से दिल्ली में नागलोई क्षेत्र में जे छै से अहाँके होइ छै। और हम किछु गोटे से बातोचीत करे के कोशिश करबनि। सर, अहाँ मिथिला से छी या कतऽ से छी? यही किराड़ी से। अच्छा, तऽ कोशिश हम करै छी मैथिली में बात करे के। हमर सबके क्षेत्र के सेहो बहुत सारा लोग रहै छथिन और जरूर कोशिश करब जे हुनका से अहाँके हम बात करबाबी और बात करबाबी और हुनका से पूछू जे ओ जे छै से एतऽ केना हर्षोल्लास के साथ मनाबै छै। अहाँके हम देखा दी एकटा सीन और ई सीन अहाँके भेटत एहि जगह पर। अगर हम किनको से बात करे के कोशिश करबनि तऽ हुनकर की जवाब हेतै ओ हम अहाँके देखायब। क्या आंटी, इस बार का मेला कैसा है? ठीक है बेटा। अच्छा है? हाँ, अच्छा है। पिछले बार से ज्यादा भीड़ भाड़ है या कम? नहीं, ठीक है भैया। तऽ बहुत सारा लोक अहाँके एतऽ भेटता, अलग अलग क्षेत्र के अलग अलग तरह के लोक अहाँके जे छै से एतऽ देखऽ के भेटता। और ई एगो भ्रम में नहीं होबाक चाही जे एक ही क्षेत्र मिथिला से ही छथि। भाई, कहाँ से आप? कतऽ यौ? बिहार से कतऽ से? कतऽ बिहार में? मधुबनी, दरभंगा, कतऽ? आरा जिला। आरा जिला। बेसी लोग हमरा आरा जिला के भेटलथि है। केहन छै एहि बेरका मेला? बढ़िया है? बढ़िया, ठीक छै। ठीक छै। मैथिली में भाई बोलै छथिन, सम्मान होबाक चाही। और देखियौ ई बच्चा के बहुत जोर से सीटी बजा रहल छै। तऽ एहि बेर हमसब जे छै से अहूठाम के मेला देखलहुँ और अहाँ सबके देखेबाक कोशिश केलहुँ जे केहन की छै। अहूँ छियै बिहार से? कतऽ से यौ? सहरसा से। सहरसा से। देखियौ, मिथिला से छथि यौ। और कहबे केलहुँ अहाँके जे नागलोई जे छै से मैथिल के एकटा बहुत बड़का क्षेत्र छै। तमाम सारा नहि एहि बेर के गाँव छै। चलू, हिनका से बात करै छियनि हम और जरूर पूछे चाहबनि जे एहि बेर का मेला केहन की छै। मेला जबरदस्त छै। है भैया। अच्छा, अहाँ कतऽ से छियै? बिहार से छी। बिहार से? बिहार मिथिला कि कतऽ कतऽ? मधुबनी जिला के। मधुबनी के छथिन। अहाँ बुझियौ, गामो कहिए दिअ। चंपा। चंपा के छथिन, लोहा चंपा से ने जी। तऽ अपन मिथिला के छै। एहि बेर मेला केहन छै? एहिना मेला लागै छै या एहिसँ बेसी भीड़ भाड़ रहै? ऐसे बेसी भीड़ होइ छै। एहि बेर बारिश तारिश दुआरे या? बारिश हो गेलै ताहि दुआरे। अच्छा, तैं बिगड़ि गेलै। की छै कमैनी बढ़िया यौ? एकदम जादा। छै? बिल्कुल, गुड्डी उड़ल छै। मुरैठा बनने छथिन आ एकदम से जे छै से धऽ कऽ अपना बिहार वाला जे छै, अपन मिथिला वाला कचरी खुआबै छै ने सबके, स्वाद ओहने रहै छै ने? बिल्कुल, खा लिअ, ओकर बाद पता चलत। अच्छा, तऽ सहरसा के छथिन और कचरी अहाँके, चॉप अहाँके एक नंबर खुएता। जँ केओ हमर वीडियो एतऽ रहनिहार देख रहल छी तऽ जरूर आउ आ हिनका लग में खाउ। और हमर कोशिश है जे तमाम सारा मैथिल से अहाँके रूबरू कराबू और हुनका से बातचीत कराबू। मुदा एतऽ चूँकि दिल्ली छै, तमाम तरहक लोक रहै छथि, सब गोटे से नॉर्मली बात भी नहि कऽ सकै छियै। और कोशिश हमर इएह छलै जे अहाँके हम दिल्ली में मिथिला के फील देखाबू। देख रहल छियै तमाम सारा लोक झूला झूले ला लाइन में लागल छथिन और तमाम सारा लोग झूला झूल रहल छथि। तऽ प्रयास हमर इएह छलै जे अहाँ सब गोटा के हम देखाबी जे दिल्ली में कोना के मेला लागै छै और कोना के मैथिल सब एहिठाम जे छै से मेला में एंजॉय करै छथि। सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, आभार और हम फेर भेंट करब कोनो और वीडियो में। अभी तक के लिए नमस्कार, जय हिंद।